बही चोत एते लेट भऽ गेलै, अभी तक ई सब ड्यूटी पर नहि आयल है के। 31 बाजि कऽ 32 मिनट भऽ गेलै, कतऽ एलै आदमी सब? हम हाजिरी बना दे, हमरा जाइके है। कतऽ लेट भेलौ एते? नहाय छली तऽ लेट भऽ गेलियै। आ ओहिसँ पहिले कथी करै छलियै? अथी सुतल छलियै। सुतल छलै के हाजिरी जे कटबू नहि दरमाहामे तब नहि चिल्लैया। कथी नाम बोल? इमरान खान। इमरान खान, जो ले सिगरेट ले चेक करो। हाँ तो बोलो। हमरो हाजिरी बना दे, हमरो लेट भऽ गेल। कथी कर छलियै? नहाय छलियै। सब कोई नहाइते रहै छी आ ड्यूटी नहि रहै मालूम? नहि। आ नहि देतौ ढोबा तऽ कथी खेबही? आ काटि लेबू तब फोरमैन नहि, ताहि दुआरे हम हाजिरी बनाबै छी। फोरमैन जेतौ तऽ पूरा काटि लेतौ। नाम बोल कथी हो? शंकर गोइवार। शंकर गोइवार, जो सिगरेट ले चेक करो। हाँ तो पकड़। हमर हाजिरी जल्दी बनबो। उ तऽ सब दिन लेट अबै छी, कथी करऽ लगै छी रौ? घर वाली लग फोन बात कर छलियै। घर वाले घर में रहै छै तऽ घरो वाले बात करऽ लगै छै फोन में? इमरजेंसी फोन छलै तऽ। कोन इमरजेंसी फोन छलौ? घरे में घर वाले से बात करऽ लगै छै? तऽ बात नहि हाँ? करतै। आ दरमाहा जे काटि लेबू तऽ फोरमैन जे नहि अभी तऽ उ तऽ हम अपना रिस्क पर तोरा छोड़ै जल्दी छी। जल्दी कथी करू। नाम बोल? रंजीत महाराज। रंजीत महाराज। हाँ तो पकड़। हमरो हाजिरी बना दऽ। कतऽ कतऽ लेट भऽ गेलौ? कनि घूमै छलियै। कतऽ घूमै छलियै? ओन्ने बादमे। ड्यूटी में नहीं रहे ध्यान? नहि। कमाइ छै आ जे काटि देलौ तू ढोबा तऽ कथी कभी हम ढोबा काटि लेलक। बना दऽ। कथी नाम बोल? शिव कुमार। शिव कुमार, जो ले चेक करा ले। ओहि दुआरे तोरा आरके बात सही जाय। देख देख, खैनी आर खाइ छी, काम करै छी कि तू खेला करै छी? बात ले जा। अम्मी सकल मारबो जखने यो लिनमंदी। नमस्कार नमस्कार नमस्कार। नमस्कार। अम्मी सकल मारबो जखने। अहाँ तऽ सब दिन लेट अबै छी, की बात है? कथी करऽ लगै छियै? रो लिनमैन जी, बड़ भारी बात। कथी भेल गो? हमरा घरवाली के मन छलै खराब हो गेल। मन छलै खराब भेल तऽ छुट्टी लऽ लीती, तऽ एना लेट केला अयली अहाँ? तेना नहि भेलै, 4:30 बजे भोरे मन खराब भेलै। अरे 4 बजे हाँ। मन आ खराब कथी भेलै? भेलै नहि पूछै छियै? कथी भेल गो? आँय, उल्टी ए आमदनी उमदनी हुआ वाला है? से तऽ घर वाली जानती ने, हम की जाने गेलियै। वाह वाह के मतलब उहे होइ। हम 7 दिन में 9 दिन मात्र रहै छी घरे हम। 9 दिन? हाँ, 2 दिन घरे नहीं रहै छी हम। कतऽ रहै छी तऽ? नहीं, आब तो आपसी मामला वाला बात है ने। अच्छा। अच्छा, पहले हमर हाजिरी पहले लगवा। तऽ ठीके ठीके, बोलू नाम आ बोलू। फोरमैनमा जेतै हाँ हाँ। तऽ कहियो 76 आयल छलै, बुझलो कि नहि? हाँ। आ ओ पठा दियौ ओहिके दाम। तऽ हम हाजिरी बना दै छी, अहाँके दरमाहा देत नहि तऽ ओहिसँ हमरो कनि दऽ देब। नहि, एकटा पेप्सी मात्रे पियब। भऽ गेलै, मुश्किल नहि, एक गो पेप्सियो नहि। हेतै, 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 हेतै। चलू, बोलू नाम बोलू। अले, 80 के 76 तऽ बुझते छौ तऽ हमरा कथी मार दे अहाँके। 76, 80 के 76, जाओ चेक करा लू, जाओ। लीडमैन जी। हाँ। अब फील्ड बड़ा अच्छा लगे, कनि झाड़ा फिर देबै? नहीं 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 नहीं, प्लेन गिरे यहाँ, जाओ जाओ चेक करा। हाँ, नमस्कार यो सेक्रेटरी जी। नमस्कार। उठू ने तऽ। केना की समाचार सब? एमन माय करू ने। अहाँ सिगरेटी कर छी, सिगरेटी के धर छी अहाँ? सिगरेट कर छी। सिगरेटी कर छी अहाँ ने? हाँ। पहला सिगरेट हमरा रखे चाही ने अहाँके। सिगरेट हम नहीं पी छी। केना नहि पी छी अहाँ सिगरेट? बराबर पर खरीदे लगै छी अहाँ सिगरेट, उठा के पटक दे पानि में अहाँके। अरे यो सिगरेटी। की बाजै छियै? अहाँ बुझा जुझियार नहि छी। कथी छी तऽ? आँय, एना करू, ई हमरा दिअ, अहाँ ई पकड़ू। हाँ। 76 बाजे 77 मिनट आउ, ताले हम कनि कुर्सी पर आराम कर छी। ए, सत्य बात कहै छी तऽ। ओहन बात कह, काम कर गे। बाहु बाहु सार कर कोन तंदाल हाँ, जवाब काम दे करे कि फोन करिए? कल फोन करबै। फोन करिए ओकरा। ओ जाति के हम कबै गेल हमरा तो। फोन करू। कनि बैठे ने बाल भैया, एनी सुनू। ए। एनी सुनू, एनी सुनू ना, आओ तोरी वाला है करत रहै छी। एनी सुनू ना, एनी सुनू ना। कथी कहै छियै? बुझली कि नहीं? अगिलका तनख्वाह में सा हाँ। 12 रुपया में 13 रुपया कम देब हम अहाँके, बुझली कि नहीं? आ जते पेप्सी कोला जे पियब सब अहाँके ओहिमे ढुका देब, हेतै कि ना? जाइ छियै, अयती ने हम अहाँ कहि के जाइ छी, सब तोरा गेल गे। अच्छा। मोबाइल घर वाली लग रखने छी, बात करऽ लागिन, हमरा जाय दियौ। अच्छा। बुझली कि ना? जाउ तऽ। ककरो ले नहीं बाजब। हम केला बाजब? अहाँ छी तऽ हम बाजब। हाँ, नहीं बाजब यो ककरो ले। यो सिक्योरिटी अपन लीड बने अपन फोन में कथी कहलकै कर दे, कथी हो हाजिरी हमर उखाड़ लेते, जा हाजिरी उखाड़ लेते से कहलिए। आर कथी बड़े कथी बात बोलै छी। 30 के 29 दिन कह दियौ, आर कथी एक दिन चलिए अपना घरवाली मना लेबी। आ ठीक है ना? केना छियौ लीडमैन? ए नमस्कार सर। ठीक है ठीक है। आदमी सब आयल काम करे कि नहीं? हां आयल, सब बराबर टाइम पर आयल गए, एको मिनट लेट नहीं केलक। लेट त नहीं केलक? नहीं, सब चलि गेल काम। लिए हम अबै छी चेक कइने ओकरा आर के। हां तू त जाउ, लो हम त आब बैठे छी। केना है सिगरेटी? सब कोई आयल कि नहीं? सब आयल छले, सबके चेक कैली बढ़िया जी का। मोबाइल तोबाइल त नहीं लगल कोई? नहीं, कथू नहीं लगल क्यों। खानी चुना बीड़ी सिगरेट? नहीं, सबके छीन के धऽ देलियै। धऽ देलियै नहीं? हां। हम जाइ छी भीतरी चेक करै छी। हां जा चेक करू। जा तक 4 महीने हो हाँ तक काम करते रह, लेकिन आ 4 महीने चल जतो तो बस अपने राज रहते, काम करते रह। एला तुम कर पूरा सुराना है रसर से कर सब ने फोरमैन कर दे हां काम करे। हो हमर सुन न तू, फोरमैन पर नजर कम दही, काम पे बेसी ध्यान दही, बुझले कि ना? ए रे तो सीधा हो हमर हमरा पास में बेलता सही है हमर ना? हां सही है। चल चल बाहर चलो ना। हां फोरमैन तो नहीं अभी ना? आओ भाई एक बार देखा। ओ बेलता देखो कितने बढ़िया है पास ना। हां बड़ा था यहां का बेलता। केना यौ लीडमैन जी? ठीक है। केना है सर साइड में के हाल खबर? काम तो बढ़िया करैया। हां अखनी एकदम बढ़िया काम करैया, हमरा देखल लगा त काम करैया। आब एक बेर फेर चेक करब की? हां तो जाउ न चेक करू न, हम तारे हाजिरी बनबै छी, महीना लागऽ वाला है प्रति लो। ससुर वाला है पार्टनर। फोरमैन साहब चल गेलू। चल गेले। एना कर। हां सर। तो खैनी लगा। हां खैनी लगबै। बुझले कि नहीं? हां। हम अपना घर वाले से बात। हां बात कर लू। पार्टनर हो भाई, तो बिजी कत रही मुगी कत बुझा गप करैत रही रहो। गपे करैत होते रो पार्टनर, बिजी बता रहल है। पार्टनर गप करैत होते बाप मातार ल। है हमर ससुरो के नंबर है। ससुर के नंबर है? रुक। हाँ बात करू तो। हाँ बाबू, हाँ कैमरा आगे बिजी बुझाइ छल गा। मोबाइल मोबाइल नहीं नहीं नहीं। ए तो अहाँके बेटी अहाँ बात नहीं करै छलियै? ए कहूँ उ छौड़ा करै छलो है छोटकिनमा अही ल है। हाँ बाप रे पार्टनर। ए बाबू रखै छी रुकू पार्टनर रो। हाँ हमारा ससुर ला फोन नहीं कर रहल। तब फेर अब कोनो बाते होते नहीं, वो अपना अथी देवरो ला बात करे ना, हमरा व्हाट्सएप से कर दे। हां व्हाट्सएप से इमो सब बिजी बतबी। हां बिजी बतबी। हां घंटी जा रहल लागल पार्टनर। लागि गेल घंटी लागि गेल। हेलो हां आ गए कत तो बिजी छी एते है त तोर बाप से अखन बात करते छी हम। नहीं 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 तो सीधा बात हमरा कह, कत बात करे छलिए तो? तोहर बहिन? तोहर बहिन तो बियाह भऽ अपना सास से बात करते, तोरा से बात केला कर दू? तोरा में एहन कोन इंटरेस्ट दिखे? हाँ तो धिया पुता दूगो ओकरा भऽ गेल है। हम ओते बात नहीं बुझै छियै। देखी मौगी एना करबै तऽ हम 8 महीना भेलौ, 9 महीना में हम प्लेन पकड़े चलि एबौ, कैलाकि लॉकडाउन आब खत्म होबऽ वाला है। हाँ ठीक है ठीक है। कथी? हाँ ओना नहीं करै छियै, आजकल जमाना खराब है, हम ओहन बात नहीं करै छियै। तऽ घर ही लेबै तऽ घर ही आनि देबू ने। अरे पार्टनर खैनी भेलौ? हाँ भऽ गेल खैनी पार्टनर। तो अपना बहिन के दै छियै? हाँ ले पार्टनर हमरा साथ बात करबै। ए कथी बात कर? ला ला खैनी ला। आ तऽ ले रख है, 4 महीना के चलि जेबी लागि ने एना कर। हाँ पार्टनर हमरा बुझाय मौगी बिगड़ल जाय। ए केना बिगड़तै पार्टनर? यो पार्टनर 8 महीना भेल। 8 महीना भेल ग पार्टनर। आ ई सब नहीं काम करे। आनु पार्टनर बहुत प्रेम से लगेने छी पार्टनर। सब देखियो खाली खैनी खाए, खाली गपे करब करे। फोरमैन के कहो पार्टी। हां हां फोरमैन तार काम करे। कथी बात रे? कथी बात है? तू दुनू तू सब हम सब अपने ने अपने गप करे। अपने मतलब गारे फटू तो काम कर मन तो बैठ सुत रह। एना आबि के बैठ रह, नहीं काम करे के हो तो। पार्टनर चल ये बताइ सब पार्टनर। हां पार्टनर एमपी के सैलरी देनी हमरा। हां the they partner. कते देबी कैसे देबी ए केते छूटते ते से पूरा द देब अहीं के एना करे के बुझलै कि ना एकटा पाची छोड़बो के जी हां छोड़ा ले घरे जा तब ने छोड़ाए हुआ त ढोवा देबी तब ना हां हम देब अच्छा सुन पार्टनर हां एकटा बात कहियो कथी हमरा बुझाइ मौगी सब गड़बड़ कथी कहै छली पार्टनर पार्टनर हां हमरा बुझाइ मौगी सब बुझाइ गड़बड़ करे हो केना गड़बड़ करते मौगी सब मोबाइल दे जिंदा मान मरबै छ मोबाइल मोबाइल केना दऽ दै छियै एकटा बात बुझ छियै हां बात हमरा वही वाईफाई रहो वाईफाई त मोबाइल केना दऽ दै छी बुझै छी व्हाट्सएप पर एमो पर केकरा केकरा के एमो चलबैते रहिए ए पार्टनर बहुते भगलो ए पार्टनर पार्टनर खालो ना हो सुन कथी कहै छियौ कथी व्हाट्सएप नंबर तो के लिए तो लगले फोन बुझलै कि ना आ गड़बड़ मौसम समय है ने और सबको करना है भारी बात है है ना अपना आर तो बाहर छियै कथी जानबे घर के हवा पानी सुन पार्टनर कथी करबे सारी हो सब मीटिंग जा करे रे रे कथी मीटिंग कर छी कथी कर मीटिंग कर छी हम सब ओने से कुछ बात कर रे बात तो हम सब बैठे तो बैठबा है तू बैठबा है हम सब बैठ चल काम कर काम कर चुपचाप हम सब काम करब खाली हम सब नहीं रुको किनका कथी तू सब रुकबे कथी रुकबे दिया बना काम करबे पार्टनर साहब हां एना कर ना हां आइ के पार्टी दही ने त पार्टी देबे करबे हां हां आइ साँझ में कथी देबी आइ कहना ए उहे चल दे चिकन आ उहे नहीं नहीं बियर अरे तू काम कर छे दू आदमी कहाँ हो अहिया बात करे छले सब दुनू बात करे छले भरि दिन काम नहीं करे है हमरा सबसे काम करबी है ई सब भरि दिन गपे पर ही लागल खैनी खाई है वह तलाशी करके तैयो खैनी खाई है कोनी में आ गेल वहाँ वाह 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 उठ काम कराइ छी पैसा आइल छ तो ए तोर काम कराइल छै कि कथी यो फोरमैन जी काम करके हगल फेंकू हगल कथी तोरा आई दुनू के चल जी कटबो आई हम दे दे हम कर छौ नीक मान के दे दे हमरा के कहै नीक मान के हम कर छु काम करबी कथी करी है आ भरि दिन गेलो हेलो फोरमैन कथी कर सकै छी ए नीकमैन बताओ तो जल्दी आओ जल्दी आओ ए 76 के आ ये दोनों के फोन कर अथी सैलरी कट करू बाने कटे हां बोल बोल सर कथी भेलै कथी भेलै कथी भेल ई दूटा है नहीं काम नहीं करे कोटा ई दुनू हां कथी करे ओकर सैलरी आधा क्यों लीडमैन जी हां अहाँ काम करबै छी हमरा गू छुबै छी गू छुबै एकटा बात कहू रुक रुक गा गू छुबै अहाँ लीडमैन जी के लीडमैन धर छी अहाँ कथी करायल छी हम त काम करायल छलियै काम करू गू रहो या मुत रहो देखियो त हगबे हगने हगने देखियो त अहाँ के कंप्लेन केला करे फोरमैन कथी कर छलियै यौ सर कनी हमरो इज्जत करू अहाँ के जे एना के देखियो फोरमैन ओनी के अभी ओते ओते छूट देने छी त कनी हमरो इज्जत राखू ना कनी काम करू कनी बैठू छोरा सब कहे बोलू भरि दिन बैठले रहे बोलू कामो नहीं करे देखो देखो नया बियाह के गेल छी ने त नया सुनू ना पहिले हमरा गप अपने बैठ रहे छी हमेशा बोलू ना बोलू ना नया बियाह के गेल छी ने घर वाली बगैर हमरा नहीं रहल जाइत रहे हम कथी कहै ई सार जे रंजित बा त कहत रहे भैया तो अपना साली के नंबर हां इहे छोरा हमरा ओइ दिन कहे जे बोलू ओ 76 के बो बोलू दोसर जगह फंसले बोलू बोलू खाली मोबाइले बिजी बतबैत रहे त अहाँ केना गप कर छी आब है उ सब छोड़ दियो लीडमैन जी मिला लेबी ने केना के मिला ले फोरमैन आयल फोरमैन के मिलबा पर दे कहै छी कनी आब कथी कहै कि हम रिक्वेस्ट करै छी ठीक है रिक्वेस्ट करिया आ लीडमैन जी एकटा गप कहू हां बोलू अब कनी अहाँ निहुरू नीचा में लो कथी कहै ई हगला हबा आई वाह तब त अहाँ के लीडमैन जी तब त अहाँ के सैलरी त हम काटबे करब आब है खाली वाली खाली वाली खाली वाली खाली यौ लेडमिन जी हां जी बोलू हाजिरी काटू ओकरा के आई कटबे करबी त हमरो तबाह क देलक यौ सर कथी कहै छी हम ओकर हाजिरी कटै छी कते हाजिरी काटि दिए आधा महीना के सैलरी काटू ओकर आधा महीना ये के सब सब है कंप्लेन कल के आई सबे कल के कल के ये सब छड़ा कंप्लेन कल के काम करे वाला सब बोलू ई दुनू हट कर छो फोन ने बिजी एगो 76 भेलै हां एगो रंजीत एगो रंजीत एकर आधा आधा सैलरी आधा आधा काट दू आधा महीने के एकर हिसाब करै छी त ओना त 1350 रुपया अबै के महीना के एकर कते काटि दिए आधा काटियो आधा काटि दिए तो 650 बना दिए हां बना दियो 500 बना दै छी 500 बना हमरो कनी हाथ लगा देलक कि एनी ओनी क देलक हम होते लिया बनाओ नहीं होता हां ओकरा के सब 500 पर ये और सब के फुल सैलरी भेटते आ दूटा के नहीं भेटते वहां साइन क देबै त ओतनी होते लो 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 भ गेलै। नमस्कार देश विदेश में खटवला संपूर्ण साथी सबके, हम चंद्रेश्वर कुमार शर्मा सबके नमस्कार एंड प्रणाम। देखियौ जेना एहि भागमे हमर सैलरी कटलकै यऽ, एहिके अगिलका भागमे की होतै से देखायब। अहाँ सब देश विदेशमे खटि रहल छी, सैलरी नहि करायब की यार? अहाँ बाल बच्चा माय बाबू सर समाजके छोड़िके गेल छी। ड्यूटी नीकसँ करू, 8 घंटा कमेबै तऽ मुश्किल नहि, मतलब हाजिरी एक दिन कटाही नहि तऽ ओहि आदमीके मतलब ओकर हाजिरीमे से बहुते चीज खतम भऽ जाइ है। ओहि दुआरे दोस्त अहाँके सलाम करऽ चाहै छी आओर नीकसँ अपन ड्यूटी निभाबी, फोरमैनसँ बात नहि सुनी। जय नेपाल, जय मधेश। वीडियो के बारे में कहलक।